ये भौजी केहन ठेला में हमरा पैर देल की की जान गेल केहन भौजी है। कतऽ जाइ छी अंजलि? आई घरे। कथी नुकाइ छी देखा ने। काला देखी छ हौ। देखा दे ना। नून है। कथी हमरा देखा तो नहीं। नून नून है हौ। ए देखा दे ना गे। ना क्या कर हौ? ए देखा दे ना। हमरे पछाड़ी अच्छा पड़ल त। देखा देबी। बा हम जाइ छी। ई छौरी कथी नुका के गेलै जाइ छी देखऽ पाछा पाछा। कखन नहि तऽ कते देर भऽ गेलै हमरा अमल तेज करी होबो देखबो नहि करै छी। कनिया बहरिया जे नहि रहिती हम ने तऽ एखन डिब्बा कीन कऽ रखने रहिती घरमे। चलि एलियै या ना कोइ देखलक तऽ नहि? नहीं देखल किया। ये एगो बात कहू। कथी? हम गलत कर रहल छी अपना सब। धरा कुछ बसा गलत करे कहा दूना पिया में जब मजा ऐसे बुझाए। हाँ रे हाँ, पूरा टेंशन दूर भ जाही ऐसे। ओना के धरबी है धराबो के ढंग नहीं हवा अहाँ के धराबो नहीं होय ओना के धरबी। भऽ गेलै भऽ गेलै। देखलियै पिउ ना पिउ रे यार नहीं भाई कोई दे भैया कम जाओ। ये आनू एमे से एगो निकाल के पियो। पूरा कोना कनका पिया के दे छै त पूरा पीबे करती हम पीबे नहीं करती मैं यान कहै छै अहाँ पीले नहीं होय हेबा केना सब तोरा मारि देलियै। ये बना के है। जेना लगे हम जन्नत देख लेली। बाप रे बाप कुमारे के पीने छली जैसे बियाह के कलती से कोई नहीं आनि के देलक हमरा अइला। आब हमरा लगी हाँ ये सब दिन आनि के देब के हे सब दिन बैठ के हमरा जरे पिए पड़त आ केकरो जे कहलियै त मुरी मचोर के राखि देब हमरा ओता। केकरो नहीं कहब। कहू। कथी? ओते बढ़िया लगी पियो। अहाँके की था कर मजा आब बुझै छी कि नहि? तऽ हम पीबे नहि कर हम बरसात बरती छी आब केना पिए छी हाय हाल के। सब दिन आनि के देब हमरा की है? हेतै हमरो पिया तब। धोआ मांगि के अहाँ बाबू से बुढ़वा कथी कहबै से अपन बाबू हो दा हम चॉकलेट किन के ई किन किन के आनब बुझलियै कि नहि? हमरो दियब। हाँ देब। आ केओ देखलक तऽ नहि? देखल के तऽ नहि। हे बात कहू ये उ राजा भैया ना हवा ई लग के अबै छली ने। हाँ। तऽ देख लेल कि आब के माय के कहि देलियै यै? नहीं कहलियै नहीं उ नहीं देखल कि हम कहलियै से नून लग के अबै छी नून ले गेल छली। वाह वाह देख लेती बिखना तऽ बाबा बुढ़वा कहि देतियै। से तऽ कहि दितै रे हमरा फंसा दितै। भने नहीं कहलियै कनिका बुद्धि तऽ हवा अहूँ के लू ने दोसर धराउ ने कतऽ गेलै लू या है ना। धराउ। हे अंजलि कथी कहू एक बाजी कुमार में जे पीत रही चौकी तर में नुका के आ से हमर बाबू देखल के तऽ बड मार मारने रहैया तऽ सब छोड़े देने छली सठि गेली आब। आनू यार। हौ बाओ हो भौजी हम तऽ कहि दे बुढ़वा के। नहीं पिछलिया नहीं पिछलिया बैठू ये। ए नहीं हमरा जादू ने तऽ हमरो फंसाब। ये बैठू ना के छी कथी पिछले बैठू ना का का कुछ देखो हाथ खाली है हे गोर खाली है कुछ हम नहीं नहीं देखली से हमरा सिखाई छियै। कुछ नहीं छलै। सिगरेट पिए छलियै अहाँ सब। के माय के सिगरेट है देखियो तो एको सिगरेट है। ई कथी है ई? ई ये माय के बाबू छलै भोर में पीने सिया है। हम नहीं देखली अपन आँख से से। देख लियै। हाँ हम जाइ छी कहाँ। रुक लियै बैठू ना बात के छी बुआ बैठू ना देखो हे अपना तीनू के देखो हम तऽ सुन के भौजाई छी छी नहीं तऽ भौजाई केना मानै छी साथी जस्ट बेस्ट फ्रेंड बुझलियै? हम अहाँ के बेस्ट फ्रेंड अहूँ के बेस्ट फ्रेंड आ साथी साथी में तऽ चली है। चली कि नहीं? वाह सिगरेट देख लेलियै। हाँ। अहूँ अहूँ के पियाब लेकिन नहीं कहब बाबू के के। हाँ होतै तब। हे तीनू के मिलके सब दिन के पी ले बाबू के कहियो नहीं कहबियै। कहाँ धरल है लाइटर दू? आ ये यहाँ के बड़ बुझल हबो आ पीछ लगा रहे से। मुचिरबा मुंह वाला नहीं त अगाड़े पीछे तब केना सत बट्टा बन के बजे छलियै यानो ना हम सब पीबे के खाली है पीबे दू। रुको ना एक दिन शॉर्ट और मारा दू ना। मां के ये दुई एगो किन के आने छलियै यानो ने ये आ यहाँ किन के रहे छै त साथे सुन्दर पीले छै हमरा सबके कहैत रहै छै कहियो। हमरा की था हम सब पिए छियै भौजी। कथी कहू बच्चा से लत लागल है ई वाला बुझले कहियो ओ भैया हाँ। बाबू के नहीं कहियो। हम कहि देबो तऽ। नहीं कहियो। कहबे मुँह पर काट हम कहबे तऽ हाँ। ठीक है नहीं कहबे। दू ना भौजी। लू तीनू के मिल के पी लेबे खाना खा लेबे ना तऽ हमे बाबू से ढोआ मांग लेबे हो ढोआ मांग लेतै आ दुनू के जाके किन किन के आना तीनू के मिल के बाड़ी में जाके पी लेबे। आ बुढ़वा ओना गेल है कतऽ? नहीं देख लिअ। बाबू कतऽ गेल? वो नहीं देखली जाए तऽ हम। वो अइबो नहीं करतै साँझ के बजे खाइबा जेबे के बाजी नहीं पीलू पीलू हे दुआ हम एक दू बाजी आ तऽ हम चलै छी धंधा करऽ लागे तऽ अहाँ सब अपन पीत रहब। होतै पी। हमरा होई पिए नहीं है। हाँ। लू है अब हाँ हाँ इधर भजी पिया। हाँ ये सीख लेली हाँ सब लग तो ये लाइटर सब सिगरेट के डिब्बा कहाँ है? डिब्बा कहाँ है? यहाँ है। धोआ निकाल नहीं सकै छै पिए में कना सकै छी। लू लाओ ना ये खाली है पीबै हमरे पीबै। ए भौजी एगो बात कहू अहाँके हम? कहू ना। अहाँ सब पीबै तऽ हमरो बोलायब। हाँ, हमरा ले ढोआ बोलायब। नहि रहै छै। हाँ हाँ निकम्मा आदमी छी त कतौ से ढोआ याद कमाई खटाई में सकै छी धन के एगो हमर सास से विदेश में कमाई हेबा आ के चलबै हेबा। जाओ खेलूगा हे आ बाबू के नहीं कहब आ चल चल वहां बर्तन मज दूगा हमरा से घर न कर हो हे बाबू के नहीं कहि। ओते नहि कहब। चल आ ढोआ दादा से हे ए गे भौजी कहाँ? कते भेल से भौजी कहाँ हो? कह ना। घर में घर में है सिगरेट? नहीं है सिगरेट। ए दू ना सिगरेट। नहीं है तो कैसे दिया? भौजी कथी भेल करा झगड़ा कर छी दुनू यार? सिगरेट नहीं दे। जमाय गया ये सिगरेट कथी दाल भात तरकारी से एनी टाइम सिगरेट देते हैं क्या? तऽ दऽ देते एकटा हेतै ना हाले। नहीं है एकटा नहीं आब जाओ। रुकू हम जाइ छी। जाओ जाओ सब ने फोन की तरह ही किया हैं आज दिन से पियब ने तो दुनू नन धुरा जाकर बारे में पी लेबे नहीं कहब कोनो दिना। चुगला है कह दे कोनो दिन बाबू के हैं तो उहो पीने है ओकरो मन में डर होती नहीं जाओ वहां बाहर होगा। घर में जे काका गेल छल पंचायती करे ले केना छै ओकरा सबके? हो सुनै तऽ छलियै जे दुनू प्राणी में झगड़ा लड़ाई भेलै आ झगड़ा लड़ाई भऽ कऽ जे छै से पुलिस प्रहरी सेहो कहाँ नहि आयल रहै तऽ हमरा सबके बोलेलकै तऽ गेलियै। आब करैत करैत मे जे छै से घुरने के गलती ओकर बहुरिया दै छै ओकर गलती आ ओकर बहुरिया कहै छै ओकर गलती। आब ओइसना की करबै समाजमे गंथन मंथन करैत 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 जे छै एकटा लास्ट में एलै तऽ दुनूके जे छै से मिला पकड़ कोनो धरानी सबके समाजमे समझौता कऽ कऽ जे छै से आइ सिलेंडर कऽ देलियै। आब देखऽ के एकर बात अगाड़ी की होइ छै। ले ले बढ़िया बात छै भने कऽ देलक सिलेंडर। बाप रे ले जा। हो बाप हाँ? तोहर घर के बेटी पुतोह सबटा बट्टा के बट्टा सिगरेट पिए है। ए, कथी बजै छै तू रे? कथी नहीं बजै छै चल ना देखा दै छी चल हाँ, तऽ। रे, छोड़ दे। कथी भौजी ये अइले ये भौजी जाओ ना या सिगरेट पियला मन लागल है तो। बाप रे बा यहाँ के एक दू दिन पिया नहीं देली अहाँ के बड़ मन लागल लगल सिगरेट पिया लागे नहीं है ओते सिगरेट नहीं पिया होई है के बाछी। नहीं कोई हले के धराव ना ना न कर दुख छी हां देखै छौ बाबा देखो सिगरेट पिए। आ, रे, तोरी में है, कथी करै छै तोरा आर कहे? आ, रे, जा। बाबू का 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 कुछ कर छलिया? देखै छला सिगरेट केना के पिए मुँह से छला? धुइयाँ निकलै छलै आ केना के धुइयाँ निकलै छलै कथी भेल छलै मुँह में? के मां के बाबू कुछो नहीं है एकरा दांत में छले कीड़ा लागल है देख छलिया। कीड़ा लगल छलै बाप देखला? झूठ बजै छै बड़का झूठ बजै छै ई सब। अरे तोरी में केहन छलै my बाप एकरा यहाँ संस्कार ढक कऽ पढ़ल के तोरा आर के है से बुझते। हम तऽ पहिले बेटा के ने बियाह करते सब आबि कऽ हमर पुतोह सबके हमर बेटो के बिगाड़ि देलकै हमर बेटियो के बिगाड़ि देलकै। आइ रे तोरी हे केना करै छ कनिया तू हैं? हे कनिया तू हमरा घर में उजाड़े ले आयल छ कि बसाबै ले आयल छ घर? आ निकला हमरा घर से। निकला ना कथी सुनै छी भौजी? जमाइ गे ये बुआ ये केला ओना करै छी बाबू है हमरा माफ कऽ दू हम आब बुझि गेली कि ई सब नहीं करो हो निमन बात नहीं है आ बौआ अहूँ माफ कऽ दू। आ हे ई सब केला से अथी छै खराब छै ना। हाँ बाप पान से बहुते खराब होइ छै बाबू। ई चीज हम बुझि गेलियै से ई नशा वाला चीज और नहीं करऽ चाहे नहीं लड़का के नहीं लड़की के। ऐसे नहीं रंग रंग के बीमारी होइ देह में दुख बहुते रंग होइ के है। बीमारी होइ छै ने बहुते रंग के बीमारी होइ छै कैंसर फैंसर बहुते होइ छै ना। हाँ बाबू हम सब बात बुझि गेली। ई एहि चीज सुन से जानो जा सकिए जान से बढ़ के कुछो नहीं है ई चीज और नहीं करऽ के चाही। आ बाबू है हम गोर लाग के कहै छी एकरा अपन बेटा के नहीं कहथिन तऽ एकर बेटा हमरा बड़ बात कहतै। हेतै हेतै लै एबरी माफ कऽ देलियै तोरा आरके लै। हेतै बाबू बुआ हे अहूँ नहीं कहब अपन भाय के। ओतै चोटी माफ कर देलु। हे बाबू नहीं कहब के? ल ल हेतै ठीके छै नहीं कहब हम। एहि चीज सुन से जते सकै छी ओते दूर रहल करू और अपन जिंदगी बचाओ। हमरा आर के वीडियो सब लाइक कर देब शेयर कऽ देब कमेंट कर देब और हाँ सब्सक्राइबो कर देब। सब्सक्राइब।